कथी काठ लागल के बाड़ हे। नब नब कोबरा में सब रंग पथिया, चंदन काठ लागल उचित के अभिनंदन आ स्नेहाशीष। हम बाड़ डॉक्टर अरुणा झा हे। कोलकाता में रहैत छी। मिथिला, मैथिली और मिथिलाक्षर प्रेमी छी। शिवानी जी बहुत दिनसँ कहैत छलीह एकटा कोबर पर वीडियो देबय लेल। हम हुनकर एहि प्रयासके हृदयसँ आशीर्वाद दैत छियनि और अभिनंदन करैत छियनि, जाहिसँ ओ नव पीढ़ीके एहि मिथिलाक पुरान धरोहर सबसँ परिचित करा रहल छथि। राम सेतुमे गिलहरीक एकटा तुच्छ प्रयास सनके हमरो एकटा बहुत छोट प्रयास प्रारम्भ भेल अछि, चित्राक्षर। एहिसँ अपना सब लोकनिके अवगत कराबऽ चाहैत छी। एहिमे हम मिथिलाक्षरके मिथिला पेंटिंगसँ जोड़ि कऽ एकटा नव कलाकृति बनयबाक प्रयास कयलहुँ हेँ, जाहिमे बासोपट्टीसँ लऽ कऽ बॉस्टन तकके 50टा मिथिला पेंटिंगके कलाकार हमरा सङ्गे एक प्लेटफॉर्म पर जुड़ली है और ओ सब मिलकऽ अति उत्साहित भऽ कऽ आइटम बनायब प्रारम्भ सेहो कऽ देने छथि। हम सबके हृदयसँ आभार दैत छियनि। बन्धमे एक वाक्यमे जँ कहय चाही तऽ कोहबर अपन मिथिलाक प्रसिद्ध प्राचीन पारम्परिक प्रतीकात्मक प्रस्तुति जे नव वर वधूक प्रेम, प्रणय, प्रगाढ़ता आ पूर्णताक चित्रांकित प्रतिरूप अछि। कोबर घरमे भित्ति, कपड़ा, कार्डबोर्ड पर बना कऽ ई टाँगल जाइत अछि। कोहबर रंगीन आ सुन्दर चित्रकारीमे नव वर वधूक स्नेहाशीषक प्रतीकस्वरूप मूलतः गणेश आ शिव पार्वतीक स्तुति आवश्यक अछि। एकरा हम चित्राक्षरक कलाकार द्वारा 2 दिन पहिने निर्मित कोबरसँ स्पष्ट करय चाहैत छी। मिथिलाक्षरमे ओम आ श्री गणेशाय नमः लिखल अछि। तत्पश्चात कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। मिथिलाक्षरमे ई श्लोकके संग प्रारंभ कयल गेल अछि। एकटा अत्यंत सुखद संयोग जे जे बाल कलाकार एहि मिथिलाक्षरके लिखलनि अछि से ओहि बाल कलाकारके नाम सेहो नमामि झा छनि, जे अपन माता रेखा झाक संग मिलकऽ एहि कोबरके चित्रित कयलनि अछि। प्रतीकक स्वरूप आब हम कहय चाहैत छी जे कोहबरमे मूलतः की सब रहब आवश्यक अछि। सूर्य, चंद्रमा, नवग्रह साक्षी स्वरूपमे, बाँसक बीट, केरा गाछ, वंशवृद्ध सृजन रूपे ब्रह्मा स्वरूपे, काछु, कच्छप, स्थिरता द्योतक विष्णु रूपे, सर्प, वृश्चिक, बिच्छु, संहार द्योतक महेश रूपे, नव वर-वधूक रूप मिथिलाक जमाता श्री राम और माँ सीताक युगल जोड़ीक सदृश होथि, एहि कामनाक संग ई चित्रण। अष्टकमल दल, पुरैनिक पात, वधूक शुभ संतति द्योतक, पुरहर पातिल, जाहिमे अखंड सौभाग्य दीप सौभाग्यक लेल अखंड दीप जरैत रहैत अछि, शिव पार्वती रूपेँ, माछ, सुगा, सब रंग पटिया, ककबा, नव वर-वधूक श्रृंगार आ प्रेमक संचारक रूपमे, हाथी, हाथी पर चढ़ि गौरी पूजनक के चरितार्थ करय लेल हाथीक मूर्ति पर गौरी पूजनक विशेष महत्व अछि, सब जनैत छी। एहि रूपे एहि सब वस्तु के चित्रण परमावश्यक। आब हम अपन श्रीमान श्री मोहन झा जी के दैत छियनि जे नवयुवक लोक के कोबर सँ सरलता आ सहजता सँ बुझयबा लेल एहि सभक समावेश कय एकटा दोहावली बनौलनि अछि। एकरा जँ लोक याद कऽ लेथि तऽ बड्ड सहजता आओर सरलता सँ कोबर के बुझि सकैत छथि आ बना। नवजीवन जन संकेत कोबर, बहुत किछु कहैत भीति पर लिखल कोबर। प्रथम पूज्या गिरिजासुअन गणनायक गणईश, नवजीवन निर्विघ्न रहै देथि अखंड आशीष। बाँस और कच्छप संगे अहि वृश्चिक प्रत्यक्ष, देथि अशीष विरंचि मिलि विश्वम्भर विपुराक्ष। नववर कनिया साक्षी नवग्रह चंद्र दिनेश, नवजीवन जल मीन जकाँ नवरस रंग विशेष। पुरहर शिव पातिल शिवा रहथि दहिन समवेत, चित्रित पुष्पित अष्टदल शुभ संतति संकेत। शुभ मंगल को बर सुभग पूजन गौरी विशेष, अचल रहे अहि बात सदत इष्ट अशीष अशेष। एहि शुभकामनाक संग बहुत बहुत धन्यवाद सबके। नव नव कोबरा में नव नव पथिया, कथी काठ लागल के बाड़ हे। नव